मुँह कान सुखा गेल है। आसान नहि छै पहाड़के यात्रा। देखियौ, तऽ एखन हम छी गैंगटॉकके रास्तामे, जंगलमे। देखा दियौ मनीष जंगल। आओर एतऽ रोड नीचा तक नहि आबि पबै छै, तेहन भयंकर जंगल छै। देखियौ गाछ सब, देखियौ कते भयंकर छै एकदम। रास्ता बुझाइए आगू बन्द छै। देखै छियै स्कूटी कतऽ तक जाइ छै। देखै छियै एकदम नदीके बगलसँ जा रहल छी। इएह देखियौ, काल्हि नदीके पानि रोड पर चढ़ि गेल रहै, तऽ ओहि दुआरे ई रोड बन्द छै। देखै छियै, देखियौ नदी, देखियौ कतऽ छै नदी। काल्हि रोड पर चढ़ि गेल रहै। जाम में दादा, कितने देर से जाम में हो आप यहाँ पे? कितना घंटा से हो यहाँ पे? 7:30 से। 7:30 बजे सुबह से हो? अभी कितना बज रहा है? 11:30। 4 घंटे से आप जाम में। तो जो पहले आए होंगे वो तो हो सकता है 6 घंटे 7 घंटे से भी आगे वाले होंगे। हाँ, रात से गाड़ी। रात से जाम में है। 20 किलोमीटर से बेसी जाम क्रॉस कऽ चुकल छी हमसब अखन। अखन आओर जाम छै। हे, पहाड़ खसल रहै रातिमे, एतौ लैंडस्लाइड भेल छै। तऽ जाली लगा देल गेल छै जे पत्थर देह पर नहि खसै छै। तऽ एतै पत्थर खसल रहै पहाड़ टूटि कऽ, जे साफ भेलैए अखन। अखन आओर आगू जायके छै आओर देखैके छै। देखियौ नदी, बहुत ही अहाँके जानलेवा दृश्य कहि सकै छी। एहि चीजके कहल जाइ छै लैंडस्लाइड, जे माउंटेन्समे बेसिकली होइ छै। माउंटेन्समे बेसिकली जे होइ छै लैंडस्लाइड छै। आओर ई आओर एक जगह भेल छै, बतेला है सर जे एक जगह आओर छै। तऽ आगू सेहो छै लैंडस्लाइड भेल। वहाँ से ज़्यादा बोले ना सर, ज़्यादा हुआ है वहाँ ना आगे? हाँ, उसका भी काम चल रहा है। लेकिन उधर ज़्यादा है। देखियो, वीडियो बना के रखा आपने? ये देखो ना। ठीक है, ये अभी वाला है। ये देखो। वहाँ भी काम चल रहा है। नहीं, देखियो, सिक्योरिटी पूरा टाइट छै, एकदम टाइट सिक्योरिटी, एकदम काज एकदम। उम्हरो छै फौज पूरा। बेसी सिख छथिन एहिठाम। शासन के गाड़ी आगा आगा और तकर बाद हमहूँ सब आब निकलि रहल छी। जेसीबी साइड देलकै, लेकिन भीड़ बहुत बेसी भऽ गेल रहै, तऽ जेसीबी कनि काज रोकलखिन हँ अपन और हमसब निकलि रहल छी आब। ई लैंडस्लाइड भेल रहै एतऽ, लैंडस्लाइड क्रॉस कऽ रहल छी। जेसीबी हैया लागल है। लैंडस्लाइड होइया, नदी एते हैया। देखियौ, इएह मलबा छै, एहि पहाड़मे सँ झड़ि कऽ खसलैया। ई दृश्य हरदम कब्जा नहि कयल जा सकैया, ई अखने संजोग सब भऽ गेलैया। देखियौ, इएह चट्टान सब गुड़कि जाइ छै रोड पर, तकर गाड़ी फँसि गेलै। मनीष बाबू नहि फँसल हेथिन, एते विश्वास है हमरा। मनीष बाबू निकालि लेथिन। इम्हरो हैया सब पंखा होइत रहल छै, इम्हरो सब रुकल रहत। देखिए, देखियौ, लैंडस्लाइड दुआरे सबके रुकऽ पड़लैया। लैंडस्लाइड दुआरे सब रुकल छलै, सब ओहि दुआरे रुकल रहै, सब भागत सनसना कऽ। देखै छियै, लिखल छै फॉलिंग बोल्डर, कतहु खसि सकैया। होइया इहो पहाड़ सब टूटले वाला सब है, सब टूटि टूटि कऽ खसल है। तब ऊपर ऊपर ऊपर, एहि पर, एहि पर गैंगटॉक ये लिखल है। घूमी दार्जिलिंग, दार्जिलिंगो जेना 43 किलोमीटर छै। ओहि दोसर रूट कने सेहो कने रूट छै। चलो, देखियौ गैंगटॉक के घर सब। देखियौ, पहाड़ पर का घर अलग है। कुत्ता के देखियौ, पहाड़ पर का घर सब अलग रहै छै। Drug, drink and drive, never go together. नशा कऽ गाड़ी नहि चलाउ। देख रहल छियै, हरेक माल एतौ बिकाइ छै यौ। हैया यौ, हरेक माल 10 रुपैए। अहाँके बीचे रोड पर हैया देखियौ, पानिके सुविधा आबै छै तऽ गाड़ी धोइ छथिन। भैया, गैंगटॉक, गैंगटॉक वो नीचे से जाना था क्या? हाँ, ये गलत, रॉन्ग, दार्जिलिंग वाला आ गया मैं। ओ सॉरी सॉरी। चलिए चलिए, घुमा दिए, घुमा दिए। Thank you भैया। कौन सा? नहीं, स्कूटी के लिए चालू है, पुलिस से पूछा। हाँ, वो लैंडस्लाइड हुआ था ना, वो ठीक हो गया। एक लैंडस्लाइड हम क्रॉस कर चुके हैं। पानी ढुका था रास्ता में। हाँ, वो अभी वो ठीक हो गया। चलिए, thank you. Gangtok के घर सब देखियौ, पहाड़ पर पूरा लकड़ी, लकड़ी के घर, पूरा ई घर सब लकड़ी के। चलू चलू चलू। गैंगटॉक के देखियौ घर सब है पहाड़ पर। जगह के नाम छै रामबी, रामबी जगह के नाम छै। देखियौ, ई घर सब, पहाड़ के घर सब ठाम करीब करीब एके रंग रहै छै। पूरा लकड़ी पर रहत पूरा घर, ई घर लकड़िए पर छै पूरा। ई हमसब गैंगटॉक के रास्ता में छी और एतऽ रौद कखनो नीचा तक नहि पहुँच पबै छै, तते बेसी अथी छै, घनी आबादी। गाछ सब तते घना है, मतलब घनी आबादी मतलब गाछ सब तते घनगर छै, रौद नीचा तक नहीं पहुँच पबै। एखन हम छी गैंगटॉक के रास्ता में, जंगल में, देखा दियौ मनीष जंगल। और एतऽ रौद नीचा तक नहीं आबि पबै छै, तेहन भयंकर जंगल छै। देखियौ गाछ सब देखियौ कते भयंकर छै एकदम। एकर बाद आओर जाइके एखन बहुत काफी दूर जाइके, करीब करीब 70 किलोमीटर तक गैंगटॉके छै। ओकरा बाद फेर आगुओ जेबै। कोइ कोइ कहि रहल छै तऽ आगाँ रास्ता बन्द छै, देखै छियै बन्द छै। मनीष बाबू, एहि जंगलसँ जल्दी निकलल जाय। जंगल ओना हो पुलिस कहै छै तऽ नहि रुकै लए, सेफ नहि छै, कियाकि देखियौ एहन जंगल छै तऽ साँप कीड़ा जानवर हेतै दुनिया भरिके। देख रहल छी केहन जंगल छै। स्टार्ट करू। एकर रोड अलगे छै गैंगटॉक के, पूरा जंगल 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 एकदम। मतलब अहाँके रुकैके हिम्मत नहि हैत, हैत जे साँप कीड़ा तऽ नहि छै, तऽ किछु देखाइते नहि हेतै, घनगर जंगल छै। रोड के सीढ़ी जेना कटिंग कयल छै जे नीचा नहि खसे, आ लोहा के तार सब बान्हल गेल छै। देखियौ बुझलियै अहाँके फेर एकटा नदी, पहाड़मे नदी अहाँके देखै कते सुन्दर दृश्य छै। दुनू साइड पहाड़, बीचसँ नदी। ट्रांसपोर्ट रास्ता बुझाइए आगू बन्द छै। देखै छियै स्कूटी कतऽ तक जाइ छै। देखै छियै एकदम नदीके बगलसँ जा रहल छी, एकदम नदीके जस्ट बगलसँ निकलि रहल छी। रास्ता बन्द छै, बन्द हेतै तऽ घुमा कऽ जाय पड़त। कतऽ तक छै, की छै, नहि छै, तऽ आगाँ जायके पता लागत। सब रुकल छै तऽ हमहूँ सब रुकब। केओ देखै छियै यार, सब रुकल छै सब, तऽ हमहूँ सब रुकबै। देखै छियै पूरा गाड़ी लागल छै लाइन सब, पूरा जाम छै। देखियौ लम्बा लैंडस्लाइड जे कहने रही ओ इम्हरे भेल छै बुझाइए। चलू देखै छियै हिनकर सबके केहन मोन हेतनि से सोचियौ। बस रिजर्व कऽ के आयल छथि घुमै लए ई सब, आ अथी भऽ गेल छै खराब। सब हैया रुकल छथि, लैंडस्लाइड भऽ गेल छै, हैया सब रुकि गेल छथि एतऽ, सबके हालत खराब। सबके गर्मीसँ हालत खराब है। नदी है बगलमे, नहर के कात नदी। देखियौ पहाड़ के नीचा नदी। इएह देखियौ काल्हि नदीके पानि रोड पर चढ़ि गेल रहै, तऽ ओहि दुआरे ई रोड बन्द छै। देखै छियै, देखियौ हैया नदी, देखियौ कतऽ छै नदी। काल्हि रोड पर चढ़ि गेल रहै, बेसी कॉर्नरमे नहि जायब। देखियौ हैया नदी जे छै ओवरफ्लो भऽ कऽ रोड पर आबि गेल रहै, देख रहल छियै। ताहि दुआरे ई रास्ता बन्द छै। पोल तोलके खसा देलकै, देखियौ रोड तोड़ि फाड़ि कऽ। वहीके बुझाइ आगू बुझाइ चढ़ले छै कि की छै, ओ आगू जेबै तहने पता लागत। हम धीरे धीरे बढ़ा रहल छी स्कूटी। नदी ओवरफ्लो भेल छै। स्कूटी हमर सबके सटाक सटाक निकलि रहल है। जाम हमसब करीब करीब 10 किलोमीटरसँ ई जाम छै, जामेमे हमसब क्रॉस कऽ रहल छी। ई नदी दुआरे स्कूटी हमर सबके निकलल जा रहल। देखियौ पूरा ट्रक लागल छै लाइनसँ, एकोटा हिल नहि रहल छै। देखै छियै हमरो सबके आगाँ रोकै छथि कि नहि रोकै छथि, से आगू जाएके पता लागत। लेकिन अखन देखियौ अहाँ जे जाम केहन छै लागल, सब बाहर आबि आबि कऽ रुकल छथि। लोक सबके बात सुनि कऽ अगर घुमि जैतहुँ तऽ नहि जा पाबितहुँ। पुलिस वाला सब कहै छथि खुल रहा है, जाइए, बहुत जल्दी खुल जाएगा। मोन खुश भेलै, चलू देखै छियै आगाँ होइए की। तऽ एतै पत्थर खसल रहै पहाड़ टूटि कऽ, जे साफ भेलैए अखन। अखन आओर आगू जाइके छै, आओर देखैके छै। देखियौ नदी बहुत ही अहाँके जानलेवा दृश्य कहि सकै छियै। जे मानि लिअ अगर नीचासँ माटि निकलि गेलै तऽ की हेतै, सीधा नीचा। छोटका गाड़ी सब खाली अलाउड छै, बड़का गाड़ी अखन जा नहि रहल छै इधर। देखियौ हम सब कतऽ तक पहुँच पबै छी। जाम में दादा कितने देर से जाम में हो आप यहाँ पे? कितना घंटा से हो यहाँ पे? 7:30 से। 7:30 बजे सुबह से हो? अभी कितना बज रहा है? 11:30। 4 घंटे से आप जाम में हो। तो जो पहले आए होंगे वो तो हो सकता है 6 घंटे 7 घंटे से भी आगे वाले होंगे। हाँ, रात से गाड़ी। रात से जाम में है। रात से। तो हम लोग का मतलब स्कूटी का फायदा हुआ है अभी। स्कूटी का फायदा है अभी और स्कूटी दो खुट्टे का फायदा है। 2 खुट्टे का फायदा है, 2 चक्का भी, दो पैदल भी फायदा है। ओ, अपना पैर भी फायदा है। दादा एकदम बढ़िया बात बोले। ये स्कूटी अभी क्या है, कार से भारी स्कूटी है। कितना भी महंगा कार लेके आओ आप, स्कूटी ज़्यादा अच्छा है, अपनी क्रॉस कर जाओगे, बेटर है, क्रॉस कर जाओगे। मुँह कान सुखा गेल है। आसान नहीं है पहाड़ के यात्रा। देखियो पूरा जाम, आगू पाछू इम्हरो पूरा जाम। देखियो एतो पानि ओवरफ्लो भऽ गेल रहै, एतो पानि ओवरफ्लो भेल छै। 20 किलोमीटर से बेसी जाम क्रॉस कऽ चुकल छी हमसब। अखन अखन आओर जाम छैहे, काल्हि रातिसँ जाम छलैए। सबके जीवन कते कठिन वाला रहैत हेतनि। देखियौ तऽ नदीके जस्ट ऊपरमे घर छै आ ऊपरमे पहाड़, ऊपरसँ खसल अगर पत्थर तैयो मारल जायब आ नीचाँसँ जो पानि घुसल तैयो मारल जायब। बचैके उम्मीद बहुत कम। देखियौ घर सब। अब हमसब गैंगटॉक बहुत जल्दी पहुँच जायब, बहुत आगाँ आबि गेल छी। कहला एकठाम आओर जाम छै, अगर नहि हेतै जल्दी पहुँच जायब। सब सब कहि रहल है आगू जामे छै, चलू देखै छियै की छै नहि छै। पहाड़ खसल रहै रातिमे, एतौ लैंडस्लाइड भेल छै। नहि आगाँ देखऽ पड़ल, एतौ लैंडस्लाइड भेल छै। पूरा पहाड़ टूटि कऽ खसल छै, है पूरा पहाड़ खसल रहै टूटि कऽ। पता नहि अब आगाँ कतऽ जाम छै। तऽ जाली लगा देल गेल छै जे पत्थर देह पर नहि खसै छै। पूरा नेट लागल छै, पत्थर नहि खसै देह पर। तो ई पूरा नेट के तोड़ि कऽ आ तहन पत्थर खसि पड़ल है नीचा। देखियौ नेट पूरा समटा गेल छै। फेर नेट के वएह ठीक करै लए सब बैसल छै। देखै छियै पूरा जाली समटा गेल रहै। पत्थर जे खसल, पहाड़ जे टूटल छलै, देखियौ वएह ठीक कऽ रहल छै, सेट कऽ रहल छै। देखियौ ई सब एकदम खुश छै, ब्लॉगिंग जे कऽ रहल छी हम। एते पहाड़ टूटल रहै आ जाली तोड़ि कऽ बाहर निकलि गेल छै। देखै छियै, देखियौ पूरा जाली लागल छै। देखियौ अखनो जालिए सेट कऽ रहल छै ऊपरमे। वएह देखियौ सब कते आदमीके जान बचा रहल छथिन, जाली सेट कऽ रहल छथिन। देखै छियै, देखियौ ई सब नजारा अहाँके नहि देखै लए भेटत जल्दी आन ठाम। देखियौ गाड़ी फँसै छै, गाड़ीके निकालैयो लए जोगाड़ करऽ पड़ै छै। और ई भैया नदी और अहाँके ई अहाँके गैंगटॉक के रास्ता के हम दृश्य देखा रहल छी। देखियौ पूरा के तार लऽ कऽ बान्हल छै पूरा पत्थर। अगर तार हटा देतै सीधा सबटा पत्थर रोड पर आबि जेतै। और ई और मजबूत जाली लगायल जा रहल छै जेसीबी के द्वारा।